दरभंगा मेट्रो में अहाँ के स्वागत अछि। अगला स्टेशन लहरियासराय अछि। दरबज्जा बामा कात खुजत। तऽ यात्री सबसँ अनुरोध अछि दरबज्जा पूरा खुजऽ दियौ। पिछला बेर दरबज्जा खुजऽ सँ पहिने कियो शीशा तोड़ि कऽ बाहर निकलि गेल छलाह। बाबा कनि अहाँ उम्हर घुसि ने जाउ, हम बैसै के लेल कनि जगह बना लै छी। एगो काज कर, हमर माथ पर बैस जो। नहि नहि, माथ बहुत प्लेन अछि अहाँके, हम पिछड़ि के खसि पड़ब ओतऽसँ। ऊपरसँ अहाँ टकला छी यार, पिछड़ि जायब हम, हम नहि बैसब। सबटा बपजेठ धिया पुता सब दरभंगे में जन्मै छै। लेकिन हम बपजेठ नहि छी, हम अपन पिताजी सँ 15-20 साल के छोट छियै यार, अहाँ बात बुझियौ। पता नहि सरकार कहिया से बुलेट ट्रेन चलेनाइ शुरू करतै जे एहन एहन चमन छपरी बपजेठ धिया पुता सँ छुटकारा भेटत। बुलेट ट्रेन तऽ ओहि देश सबके लेल बनल छै जतऽ समय के कोनो कमी होय। अपना सबके देश में तऽ कतौ जेसीबी आ बुलडोजर ठाढ़ रहै छै तऽ आधा गांव ओकरा देखै लेल जुटि जाइ छै यार। अच्छा। आ ड्राइवर जहन बैक करैत रहत तऽ पाछू से 15-20 आदमी लागल रहै छै ओकरा खाली ई कहै में कि आबऽ दियौ, आबऽ दियौ, आबऽ दियौ, आबऽ दियौ, आबऽ दियौ, ई कहै में जे छै से 15-20 आदमी लागल रहै छै। आ ओहि देश में अहाँ कहै छियै बुलेट ट्रेन एतै। ऐ टिकट टिकट टिकट, अरे करी के बात छोड़ा, चल टिकट निकाल। हैया लिअ। ई तऽ पुरना टिकट छै भाई। तऽ ई ट्रेन कोन शोरूम से निकललै या? इहो तऽ पुरनके अछि, 2 साल से चलि रहल अछि ट्रेन। अरे भाई, तऽ ट्रेन पुरान छै तऽ टिकटो पुरनका वाला देखेबही सार। 2 साल पुरान टिकट लऽ कऽ बैसल अछि ट्रेन में जे छै से। ए यौ, तऽ पुरना ट्रेन में हम नया टिकट कोन हिसाब से देखाउ से नहि हम बुझलियै बात। एकटा अहींटा कानून पढ़ने छी? नहि नहि कहू ने, एकटा अहींटा कानून पढ़ने छी? धौ, हम पागल भऽ जायब यार। इएह दुआरे हम सरकार के कहने रहियै कि टोकन सिस्टम लागू कऽ दियौ दरभंगा मेट्रो में, लेकिन सरकार हमर बात सुनत तहन ना। अहाँ होइ के छियै सरकार के कहऽ वाला कि ई करू ई नहि करू? अहाँ होइ के छियै से कहू। ओ हम विधायक रहियै बेनीपट्टी के विधानसभा सँ। तऽ फेर? तऽ एकटा होटल के मालिक से झगड़ा भऽ गेल, वएह के कारण विधायकी छूटि गेल। से की यौ? होटल मालिक से किया झगड़ा भऽ गेल? अरे भाई, चुनाव के मतगणना भेल छलै, ओहि के अगिला दिन ओ होटल मालिक सरकार बनबऽ के दावा ठोकि देलकै। से की यौ? अरे हम सब सबटा विधायक लऽ कऽ ओकरे होटल में रुकल रहियै, तऽ ओ होटल मालिक राज्यपाल लग पहुँच गेला या कहलकै सबटा विधायक तऽ हमरा होटल में अछि, आ सरकार बनबै के दावा जे छै से ठोकि देलकै राज्यपाल लग। बिहार के जे राज्यपाल छथि हुनका लग यौ? अरे नहीं भाई, राजपाल यादव यार, बम्बई वाला राजपाल यादव नहीं छौ, ओकरा लग। रौ भाई। वएह पर तऽ तामस उठल तऽ खींच देलियै सीधे। थापड़? अरे नहीं भाई, धोती धोती खींच देलियै, धोती। फेर ओहो हमरा खींच देलक। धोती? थापर यार, थापर खींच देलक। वएह पर मारि पीट के कारण जे छै से सस्पेंड भऽ कऽ टीटी बनि गेलहुँ, आ ओ नंगटा होटल वाला सरकार चला रहल यऽ। नंगटे किया? अरे धोती तऽ हम खींच लेने रहियै ने, तऽ नंगटे पहुँच गेलै सरकार बनाबऽ। रौ बय। खैर आगू बढ़ू अहाँ, और लोग सबके टिकट चेक करियौ। हम ईटा जे छै से टिकट लऽ कऽ नहि बैसल छी, औरो लोग सबके चेक करियौ, देखियौ आगू बढ़ि कऽ। हे भगवान, हमरा लॉटरी लगवा दिअ, काश हम एहि ट्रेन पर चढ़बे नहि करब कहियो सार के। आ नहि होइया तऽ एगो अलादीन के चिरागे दऽ दिअ हमरा। पिछला साल के बात छै, अहाँके हम कहै छी सुनू, हमर भाय के अलादीन के चिराग भेटलै रेलवे स्टेशन पर, तऽ ओ घसनाइ शुरू केलक, तऽ ओहिमे जे छै से धमाका भऽ गेलै, बेचारा मरि गेल जे छै से। से किया? लेकिन चिराग के घसला से तऽ जिन निकले छै ने। हम तऽ यह बच्चा सब पढ़ैत रहलहुँ हैं और सुनलियै कि भाई चिराग के घसला से जिन निकले छै। अरे भाई, अलादीन के जमाना खत्म भऽ गेलै यार। रेलवे स्टेशन पर लावारिस वस्तुओं से दूर रहें, हाथ न लगाएं। अलादीन के चिराग नहीं रहे हो की? अरे नहीं भाई, कोनो मुजाहिदीन के रहे। रौ बॉय। सार सब हमर सोन सनक भै सोनुआ के भरल जवानी में 72 हुर लग पहुंचाई दे जाय गेल। Oh, no. यह सब दुआरे हम कोनो लावारिस सामान के हाथ नहीं लगबै छी भाई। कि कोन भाईजान कखन 72 हुर लग पहुंचा दे से कोनो ठीक छै। आइ काल्हि के जमाना में बहुत समय साल खराब चल रहल छै भाई। नया नया बियाह भेले छलै 72 हुर के हमर भाय के यार। ओ हो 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 हो, बेचारा घर वाली तऽ मसोमात भऽ गेल हेतनि। नहीं होवा देलियै हम। से कोना? वएह दिन बियाह कऽ लेलियै हुनकासँ। रौ पाय। आखिर हमरो नाम अफजल खान अछि। रौ पाय, अफजल भाईजान यौ, ओ my God, हमरा से कोनो गलती भेल हुए अफजल भाईजान तऽ माफ करो हे, हमरा कोनो गलती भेल हुए तऽ माफ कऽ देब। हम तऽ चल माफ कऽ देबो, लेकिन अल्लाह माफ करथुन नहीं करथुन। ऐ यौ टीटी साहेब, अहाँके किछु दिन पहिले पानि वाला टंकी के दुकान रहे ने? ई बात अहाँके कोना पता भाईजान? पिछला साल अहाँके दुकान पर मारि पीट भेल रहे, ओहिमे हमहूँ रही। हाँ यौ, मारि पीट किया भेल रहे यौ अहाँके टंकी दुकान पर? अरे एगो ग्राहक आयल दुकान पर आ हमरा कहलक कि 5000 लीटर के जो पानि के टंकी अछि ओ कतेक के कतेक कतेक तक जे छै से दऽ देबै। हम कहलियै 3000। तऽ ओकर बाद कहैया ओ कोना वाला पतरकी टंकी जे अछि 2000 तक भऽ जेतै हो। यह बात पर सार के खूब मारि मारलियै, 72 हुर लग भेज देलियै। मतलब समझ में नहीं आयल हमरा, एगो बात हमरा समझ में नहीं आयल कि कोना वाला पतरकी टंकी अगर 2000 में मंगलक तऽ कोन जुलुम कऽ देलक से कहू तऽ। अरे ओ हमर बेगम ठार रहे बुरका पहिर के कोना में यार, टंकी थोड़े न रहे। ओह my God, तऽ कारी टंकी लग कारी बुरका पहिर कऽ बेगम खड़ा रहे तऽ बेचारा के कंफ्यूजन भऽ गेल हेतै भाई। ओ कारी कारी टंकी कारी कारी बुरका पहिर कऽ खड़ा रहे तऽ ओहिमे ओकर कोन गलती छै? कंफ्यूजन भऽ गेल हेतै भाई के। हाँ तऽ सब कंफ्यूजन झाड़ि देलियनि सार के 72 हुर लग पहुंचा कऽ। भले ही 6 महीना जेल पहुंच गेलहुँ, लेकिन ओकरा हम 72 हुर लग पहुंचा देलियै सार के। अस्तगफिरुल्लाह। ओना सार तार अछि की? अस्तगफिरुल्लाह, तौबा तौबा। हमर बेगम 4 बहिन छै और चारू से हमही बियाह केने छियै। अस्तगफिरुल्लाह, 16-17 टा सार सेहो अछि हमरा। ससुर तऽ अहाँके काफी ताकतवर लोक हेता, फेर तऽ जे छै से काफी ताकत हेतनि हुनका में। ससुर के तऽ जहिया बियाह भेल रहनि वएह दिन खत्म भऽ गेलखिन। तऽ फेर ई एतेक धिया पुता सब 4 गो बेटी 17 टा बेटा, ई ककर देन छै भाई? ई सब तऽ अल्लाह के देन छै। बिस्मिल्लाह रहमान रहीम। ई केना भऽ सकैया यार? अल्लाह के देन एतेक धिया पुता, ओहो बिना बाप के, ई केना पॉसिबल छै? अरे भाई करिकबा सार, अल्लाह हमर छोटका ससुर के नाम छै अल्लाह यादव। रौ पाय। हमर ससुर के मरला के बाद हमर साउस संगे हमर छोटका ससुर जे छै से बियाह कऽ लेलखिन ना। सार के हमर दिमाग गरम भऽ गेलो, आब हम जा रहल छियो कतौ कूद कऽ 72 हुर लग पहुंच जेबौ। तऽ वएह जे छै से बिस्मिल्लाह रहमान रहीम। यात्रीगण कृपया ध्यान देबै, ड्राइवर साहब के केओ खबर देलकनि जे हुनकर साइर भागि गेलनि तऽ ड्राइवर साहब पिछला स्टेशन पर उतरि कऽ भागि गेला। आब ई ट्रेन ड्राइवरलेस ट्रेन भऽ चुकल अछि, तऽ अपन अपन देख लेब जे जेना हुए से।